समृद्धिके सबसँ महत्वपूर्ण पक्ष आर्थिक रहल छै। तराइक आदिवासी तथा दलित समुदायके आर्थिक अवस्था देशमे प्रजातन्त्र आ संघीयता अयलाके बाद एखनो यथावते रहल छै। पेशागत जे हुनकर सबके परम्परागत पेशा रहल छै ओहिसँ आर्थिक समृद्धिके यात्रा एखनो अधूरे रहल छै। संघीयतामे अयलाके बाद आब प्रदेश सरकार दलित समुदायके लेल हुनकर सबके परम्परागत पेशाके केना कऽ कऽ व्यवसायीकरण कयल जेतै, आधुनिकीकरण कयल जेतै, एहि दिस की की काज सब कऽ रहल छै, एहि बेरक जनमंच इएह विषय पर। जनमंच में अमित ठाकुरक नमस्कार। देश केंद्रीकृत शासन से संघीयता में जा चुकल अछि, लेकिन विपन्न आ सीमांतकृत तथा दलित वर्गक जीवन में खासे परिवर्तन एखन देखऽ में नहीं आबि रहल छै। खास कऽ कऽ हुनकर सबके आर्थिक विकास जँ यदि कही तऽ अपेक्षाकृत हिसाबसँ नहि देखऽ में आबि रहल छै। ओहिके साथ साथे हुनकर सबके जे परम्परागत पेशा छै ओहि पर सेहो आब खतरा आबि रहल छै। आधुनिक दौरमे पेशाके केना रूपान्तरण कयल जेतै, हुनका सबके केना कऽ कऽ समेटल जायल जेतै, ओहिके चाहे आधुनिकीकरण औद्योगिकरण केना कऽ कऽ हेतै जाहिसँ आर्थिक समृद्धि दिस आगाँ बढ़ल जा सकै। आइके जनमंचमे हमसब इएह विषय पर बहस करऽ जा रहल छी। बहसके लेल हमरा सबके साथमे छथि प्रदेश नंबर 2 उद्योग पर्यटन वन तथा वातावरण मंत्रालय के राज्य मंत्री सुरेश मंडल जी, तहिना प्रदेश नंबर 2 प्रदेश सभा सदस्य हमरा सबके साथ में छथि नेपाली कांग्रेस के तरफ से श्यामा देवी राम जी छथि हमरा सबके साथ में, आ मेस्तर समुदाय के अगुआ इंद्रजीत मेस्तर जी छथि हमरा सबके साथ में। कार्यक्रम के शुरुआत हम राज्य मंत्री जी से करऽ चाहब। संघीयता एलैए, प्रदेश सरकार गठन भऽ चुकल छै, अपेक्षा बहुत रहल छै प्रदेश सरकार के, खास कऽ कऽ दलित सीमांतकृत आ विपन्न वर्ग के लेल एहि मंत्रालय के तहत की की कयल गेलै एखन तक? निश्चित रूपसँ बहुत बड़का संघर्ष, बलिदानी और लड़ाई के पश्चात एहि मुलुकमे संघीयता अयलै और अपने जाहि समुदाय सबके नाम लेलियै, मधेसी, जनजाति, दलित, मुस्लिम, थारू, एहि सबके नेतृत्वदायी भूमिका रहलै और ओहि समुदाय सबके खास कऽ कऽ जे राज्य विगतमे ओकरा विभेद कयल गेलै, ओकरा मूल धारसँ बाहर राखल गेलै, ओहि समुदाय सबके संघर्ष ओकर प्रतिफल आइ एहि देशमे संघीयता हइ और संघीयताके तहत एहि देशमे 7 गो प्रदेश सरकार छै, ओहिमे से एकटा इहो सरकार छै। अपने जहाँ तक कहलियै की कयल गेलै ओहि समुदाय सबके लागि, तऽ सबसँ पहिले एहि 2टा 3टा विषय हम राखऽ चाहबै। अधिकारके रूपसँ ई प्रदेश सरकार की केलकै से बुझऽके पड़लै। सबसँ पहिले हम 2टा पार्टो जोड़बै, एगो अधिकार भऽ जाइ छै, दोसर ओकर व्यक्तिगत अथवा सामाजिक आर्थिक उन्नतिसँ होइ, विकासके बात होइ। अधिकारके रूपसँ कहल जाय तऽ ई सरकार अखन तकमे खास कऽ कऽ दलित समुदाय, मुस्लिम समुदाय, इनका सबके बारेमे कानून बनेलकैए और ओहि कानूनके तहत एहि प्रदेशमे रहैवला दलित समुदाय, ओहि भीतरके विभिन्न है न समुदाय सब है, समाज सब है, उनका सबके एहि प्रदेशमे प्रतिनिधित्वके सवाल है, शिक्षा दीक्षाके सवाल है, जीवन यापनके सवाल है, एहि विषय सबमे एकदम केन्द्रित भऽ कऽ अपनेके दलितवला बिल भी पास भऽ चुकल छै। खास कऽ कऽ हम मंत्रालय के तहत के काज पूछऽ चाहलहुँ, मंत्रालय के तहत की की कयल गेल छै से अपने गिना सकबै? मंत्रालय जेनाकि अपनेके ई उद्योग पर्यटन वन तथा वातावरण मंत्रालय छै। उद्योगमे खास कऽ कऽ अखन तक हमसब उद्योग पर मंत्रालयके तरफसँ उद्योगके बिल लऽ गेल छियै। तकर बाद वनमे एकर पुराने स्ट्रक्चर है, रहि गेलै उद्योगे भीतरके घरेलू तथा साना उद्योग कार्यक्रम है, ताहिमे हमसब खास कऽ कऽ एहि समुदायके भरखरे अपने देखने हेबै काल्हि परसू और ई सब जिलामे भऽ रहल है। हमसभ सिरहामे खास कऽ कऽ एहि समुदायसँ हुनका सबके प्रशिक्षण, प्रशिक्षणके बादमे प्रशिक्षित भऽ गेल मैन पावरके, ओकरा सबके जीवन यापन जोड़ैके लेल हुनका सबके प्राविधिक दऽ कऽ हमसब ओकर जीवन यापनमे एकटा नया परिवर्तन। आओर ई चीज अपनेके कार्यक्रम 8 जिलामे है, आ ओहिके तहत उनके सबके वॉइस जब सुनलियै, उनके सबके जब प्रतिक्रिया सुनलियै, तऽ ओ सब खुश छथि, अपन अपन हिसाबसँ आगाँ रहि गेलै। ई पूरे बहुत बड़का व्यापक चेंज, व्यापक काम तऽ नहि भेलै, लेकिन जे भी भेलै हुनका सबमे एगो बहुत बढ़िआँ प्रतिक्रिया देखलियै। प्रदेश सभा अहाँ सदस्य भऽ गेल छियै, प्रदेश सभामे अपन समुदायके बात, चाहे विपन्न वर्ग, सीमांतकृत वर्गके लऽ कऽ अहाँ कतेक आवाज उठा रहल छी आ सभा भीतर कतेक चर्चा भऽ रहल छै जे एहि सबके आर्थिक रूपसँ आगाँ आनऽ पड़लै? प्रदेश सभामे 8 जिलाके लेल बेसीसँ बेसी हम दलितके लेल आवाज उठाबै छी, बेसीसँ बेसी हम दलितके बच्चाके लेल आवाज उठा रहल छी। विपन्न सम्पन्न तऽ सबमे से है, तऽ विपन्नके लेल बेसी आदिवासी जनजाति सब पर हम बेसी कहली। आब बेसी हम डोम मेस्तर चमार दुसाध हलखोर तकरा बाद मुसहर सबसे बेसी पिछड़ल हैं। बेसी डोम सहुनके अपन कर्तव्य जे है उनका सबके प्रतिबन्धमे लगैले है। बाँसके जे सामान विक्रम होइत रहलैए, बीनित रहलैए, ओहि सबके उनका अपनो कर्तव्यमे तनका प्रतिबन्ध लगैले छथि। रबड़के सामान सब वितरण होइ है, पेटी वितरण होइ है, उनका सबके पौती न बिना रहल है, दौरा न बिना रहल है, सुप्पा न बिना रहल है, बेन सब है से उनका सबके पंखा सबके एहि सबके कुछ आगाँ बढ़ैके लेल ओहि सबमे जोर लगा रहल छी। तकरा बाद सफाइ कार्यक्रममे मेहतर सब छथुन, उनका सबके मशीनके लेल आब जोर लगाबे पड़लै, मशीन आबैके चाही। ई सब चर्चा उठल छै प्रदेश सभामे, बातचीत भेलै एहिके विषयमे? वो 8 जिलाके लेल हम चर्चा अभी प्रदेशमे अबके अपनेके हम खाली दलितके लेल कोनो आवाज उठैली, दलितके लेल कानून भेलै। अभीके लेल मशीन उशीनके लेल अभी चर्चा न राखल गेलै। अब कहल जेतै एक बेर आवाज उठेबै, अब हाउसमे ई चर्चा राखल जेतै मशीन उशीनके लेल। ठीक। इंद्रजीत जी, आर्थिक हिसाबसँ कतेक बदलाव भेलै एहि समुदायके लेल? सम्पन्नता आयल छै, सुधार भेलैए, की अवस्था रहल छै जमीनी तौर पर? सुधार तऽ अभी तक कोनो एहन नहि भेलैए आ सरकारो तरफसँ कोनो आर्थिक अवस्था या कोनो अनुदान नहि देलकै ई समुदाय आरके लेल। ई मेस्तर समुदाय सब छै लगभग अहाँके 20-25 वर्षे नगरपालिका, अञ्चल अस्पताल आ अनेक सरकारी कार्यालय आरमे काज करि रहल छै, ओकरा आरके अहाँके थाइनी करै छै। ई समुदाय से मेस्तर समुदाय अहाँके पूर्ण रूपसँ एके गो काजमे रहै छै, अहाँके सर सफाइ काजमे। ओहि काजमे सरकार तरफसँ कोनो एहन किसिमके सहयोग अथवा थाइ एकरा आरके उत्थानके लेल कोनो चीज नहि करि रहल है अभी तक। हमसब मुख्यमंत्री साहबके ज्ञापन पत्रो बुझेली कि सर हमरा आरके 20-25 वर्षसँ सर सफाइ कार्यमे काज करि रहल छी, हमरा आरके थाइ नहि करि रहल है। ओहिमे अहाँके अनेक कर्मचारी सब छै, ओहिमे अहाँके लोक सेवा आंतरिक परीक्षा लऽके थाइ करै छै आ मेस्तर समुदाय आरके ओहने छोड़ि देने छै। आ ओकरा आरके एके गो पेशा छै अहाँके सर सफाइके। दोसर छै अहाँके सुगर पालन करै छै, सुगर पालन करि रहल है तऽ ओसब अहाँके मजबूरीमे सुगर पालन करि रहल है। एकरा आरके आय उपाय नहि भेलाके कारणसँ ओसब सुगर पालन करि रहल है। खास सुधार देखऽमे नहि एलै, नहि देखैमे आयल छै। सहभागीमे आबऽ चाहै छी आ शुरुआत करब बात सुनि कऽ, प्रश्नोसँ बेसी बात लेबऽ चाहब जे की की समस्या अबै छै काज करऽमे, चाहे काज भेटबो करै छै कि नहि, समस्या बुझऽ चाहब शुरुआतमे काजके विषयमे। हेलो, हम संजीव मल्लिक बोलै छी। बुझली कै लागी हमसब ओतेक नौकरी चाकरी करै छी, हमरा सबके ओतेक कोइ थाइ उइ नहि करैए, नहि कुछो करैए। सोझे जहिना अबैए तहिना बोलू काम करऽ, बोलू एतबेमे भेल तोरा सबके, तऽ ओहिना हमरा सबके महीना दैए 2000के दैए चाहे 4000के दैए। आ हमसब मालो जाल पालै छी तऽ आदमिए मारि दै छै। आ ई बीतू तऽ हमरा सबके नहि बिकाइ तऽ हमरा सबके केना गुंजाइश जेतै। धन्यवाद। रीता मलिक डोम। अरे हमरा सब देखू चंगेरा बनबै छलियै, बेना बनबै छलियै, सेहो नहि बिकाइए। हमरा सबके ओहिमे आब गुंजाइश नहि है। पेटी बक्सा चला देलकै। ओ डलिया मौनी बिछेलै सेहोसँ नहि भेलै। ओ डाला लैए, नहि पौती लैए, किछो नहि। हमरा सबके कथीसँ पेट भरबै हमसब? कथी कथी खा कऽ पेट भरबै हमसब? हमरा सबके कोनो किछु हमरा सबके दिअ कोनो। बाल बच्चा सुन कथी लऽ कऽ ऊपर होतै? पहिले तऽ डलिया मौनी बिनै छलैए, कमाइ छलै, खाइ छलै, आब तऽ सेहो नहि बिकाइ छै। हमरा सबके एकटा कोनो किछो दियौ बाल बच्चा से पालन करऽ लागी सब। यऽ घर दुआर नहि हवे, पानि घरमे ढुकैए, लेट्रिन कल नहि। बाल बच्चा कतहु जाइए तऽ गारि बात दै छै, लेट्रिन कल नहि हवे। धन्यवाद। मंत्री जी तरफ आबऽ चाहब। खास कऽ कऽ पेशागत समस्या छै, पेशा धरापमे पड़ि रहल छै आ आधुनिकीकरणके दौरमे हुनकर सबके जे परम्परागत सीप छलै ओ कतहु एखन आब उपयोगमे कम आबि रहल छै। केना कऽ कऽ एकरा निवारण कयल जेतै? ई हमरा आरके परम्परा छलै, संस्कृति है। ओहि चीजके जगेरना हमरा सबके दायित्व है। रहि गेलै डोम समुदाय, जे एहि समाजके सबसँ नीचा तबकामे एगो मानल जाइ है, वो उनका सबके उत्थानके लेल हमरा सबके सरकारके तरफसँ आओर विभिन्न दृष्टिकोणसँ, विभिन्न ढङ्गसँ ई प्रयास करऽ पड़तै। जब तक ई समुदाय नहि उठतै तब तक समाजमे बदलाव नहि बुझेतै। रहि गेलै सरकारके काम कर्तव्य। सरकार ई भरखरके सरकार है, अपने सब जानि रहल छियै। देशमे नया ई अभ्यास भेलै, प्रदेश सरकार अयलै भरखर, अखन तकमे 16-17 टा कानून मात्रे बनलैए। आओर अपने सब ई जनैत हेबै कि सरकार चलऽके लेल 3 टा चीज चाही। सबसँ पहिले कानून चाही, कानून बिना सरकार नहि चलतै। हमसब कानूनी प्रक्रियामे कानून बनाबैके क्रममे छी। कुछ हद तक दोसर प्रदेशसँ तुलना कयल जाय तऽ कुछ हद तक हमसब कानूनी रूपमे वैधानिकताके सवालमे आओर प्रदेशसँ आगाँ छी। दोसर, कर्मचारीके नितान्त अभाव। एहि एहि प्रदेशके सञ्चालन करऽके लेल 5000 कर्मचारीके आवश्यकता है, ताहिमे सँ मात्रे अखनी हमरा आरके पासमे पुरनका डाटा 300 छलै, अखनी हमरा आरके अयलै समायोजन भऽ कऽ 2100 कर्मचारी। अखन तो हमरा आरके 3000 कर्मचारी अभाव है। आओर तेसर होइ छै आर्थिक, जकरा अपने सब बजट कहै छियै, ओहो एकटा। तऽ सबसँ पहिले हम पहिलका पार्टोमे बात करबै। जे खैर ई तऽ एगो अलगे बहस भऽ जेतै। ई समस्या छै से बात मंत्रालयके जानकारी भेल छै कि नहि? आ एहिके लेल मानि लियौ काज नहि भेल होइ, लेकिन किछु प्लानिंग तऽ भऽ रहल हेतै, तेहन ओहि विषयमे की जानकारी छै? मंत्रालय होइ चाहे मंत्री होइ, सब एही समाजके उत्पादन है। आओर जाहि समाजमे मंत्री सब रहैत है तही समाजमे इहो सब रहै छथिन। ताहि दुआरे मंत्री आओर मंत्रालयके नीकसँ मालूम है कि डोम समुदायके समस्या की है, एकर समाधान की कयल जाय। एहिपर छलफल आओर चिन्तनके विषय है। समस्या तऽ मालूम है हमरा आरके। रहि गेलै समाजके आधुनिकीकरण। दुनिया जे किसिमसँ विज्ञान प्रविधिके आओर रेडीमेड जमाना जाहि ढङ्गसँ अगाडि बढ़ि रहल है, ओहिके मारमे हिनकर सबके उत्पादन है। खास कऽ के जे अपने सब बेनाके बात केलियै, तकर बाद पहिले डालाहारा सब होइ छलै, तेनाहिते पौतीके बात केलियै, चङ्गेराके बात केलियै, ई सब चीज अपना आरके दैनिक जीवनयापनमे काम लागैवला चीज सब छै अखन तो हमरा सब। लेकिन है कथी कि आधुनिकीकरणके चपेटमे अखन ई चीज कनि पाछाँ पड़ि रहल है। तऽ एकरा हमसब कोन ढङ्गसँ संरक्षण कयल जाय, केना कऽ संवर्धन कयल जाय एकरा, एहि समाजके जे एगो परम्परागत पेशा है, एहि पेशाके केना कऽ बचायल जाय, एहिपर मंत्रालय सोचतै। अखन तक कहबै तऽ खासे ढङ्गसँ हमसब खासे एहिपर काम नहि करऽ पेने छी। एहि दुआरे हम पहिले कहली कि मंत्रालय भरखर एक साल भेलैए आओर हमसब कानूनी समस्यासँ आओर खास कऽ कऽ केन्द्र जाहि ढङ्गसँ कानूनमे अभाव टाङ्ग अड़ाबै हइ, एहिके चलतेसँ दिक्कत सब भेलैए। तऽ हमसब आब ई समुदायके, हम पहिले कहली कि सबसँ नीचा तबकामे रहि कऽ काम करैवला समुदाय है। जब तक एकर परिवर्तन नहि करऽ सकबै तब तक समाजमे रूपान्तरण नहि हेतै। फेर एहिपर फेरसँ सबसँ पहिले ठीक छै। ध्यान देनाइ जरूरी है। फेरसँ सहभागीमे आबऽ चाहै छी। जे सहभागीके अपन बात होइ चाहे प्रश्न होइ, हाथ उठा सकै छी। हमर नाम भेल महन्ता मेस्तर। हमरा सबके मेस्तरमे बहुत टूटी छै आ हमरा सबके जते ठाम गेली भेला भेल बोलेलक, कहै हइ मातरे। आओर अब तक दिअवला बातमे अब तक कतहु नहि देल गेलै। आओर दोसरी बात कि हमरासँ ई अनुरोध अइ कि अपने सब जे ई सब कार्यक्रम रखै छी तऽ अपने सब एहि सब पर मंत्री जी चासो कयल जाय गरीब दलित जनजातिके। अपनेके दरबन्दी छै आ ओहि दरबन्दीमे 15, 18, 17 हजार रुपैआ मिलै छै। ओहि जगहपर मेस्तर सबके जे अपनेके 2000, 3000, 4000, बेसी बेसी 5000 रुपैआ तकमे ओकरा खटबै हइ, ओकर दरबन्दी कायम कयल जाय। आओर दोसरमे नगरपालिकाके कते अवरुद्ध हो रहल अइ से अपने सबके जानकारी यऽ कि जे 6 महीनामे खटै हइ ओकरा नियुक्ति होके चाही, ओ अपनेके साल साल भर 2-2 साल 3-3 साल ओकरा सबके लागि गेलै आ मानिके नियुक्ति नहि मिललै हुनका सबके। मंत्री जी, दूगो बात एलै खास कऽ कऽ, एगो जे बात बेसी भऽ रहल छै काज नहि भऽ रहल छै, ताहिके बाद पारिश्रमिक जे तोकल जाइ छै ओहिमे सेहो कम कऽ कऽ देल जाइ छै। खास कऽ के हिनका सबके जॉब सिक्योरिटीके बात कि हमसब काम करै छी लेकिन हमरा आओरके थाइ नहि करै, जॉब सिक्योरिटीके बात है, ई वास्तवमे गम्भीर बात है। हमसब ई खास कऽ के अपने सब स्थानीय निकाय जरे स्थानीय तहके मे शायद कार्यरत छियै, तेनाहिते महंथाजीके बात सब पता चललै, तऽ ई एहिपर हमरा आओरके ध्यानाकर्षण भेलै आओर एहिमे हमसब सम्बन्धित पक्ष जरे एहि विषयमे आओर हमरा आओर लऽ की कयल जा सकै है। ई तऽ अहाँके एगो आम अपने सब आइ ध्यानाकर्षण करेलियै, ई तऽ एगो आम किसिमके समस्या है, सगरोत है। तऽ एते बड़का काम करैवला वातावरणमे एते बड़का योगदान दैवला समुदाय आओर जकर जॉब सिक्योरिटी नहि होतै तऽ ई बढ़िआँ बात नहि है। तऽ एहि विषयपर बहुत ही गम्भीर ध्यानाकर्षण भेलैए। हमसब अपनो स्तरसँ आओर एगो कानूनियो हिसाबसँ कुछ छलफल कयल जेतै आओर खास कऽ के जइए अपने सब काम करै छी खास कऽ स्थानीय तहमे तऽ उनको सब जरे एकटा निष्कर्ष आबैवला विषयमे हमसब छलफल कऽ के एहि विषयके निदान कयल जेतै। ठीक छै इंद्रजीत जी, ई जे बात छै जेना पारिश्रमिक कम भेटनाइ या थाइ नहि भेनाइ, खास कऽ के ई समस्या की रहल छै आ एहिके लेल अहाँ सब आवाज उठेनहो छियै कि नहि, या एते दिनसँ चुप रहल छियै, ई समस्या भोगैत आबि रहल छी? लगभग 4 गतेके हमसब एगो समिति गठन कऽ के आ ताहिके बादमे ज्ञापन पत्र बनाके मुख्यमंत्री साहबके देलियै। ओहिमे हमरा आरके 8 मुद्दे मांग है। ई सरकारी कार्यालय आरमे जे कार्यरत मेस्तर समुदाय सब छै ओकरा आरके दरबन्दी से जना कऽ के थाइ करैके लेल। दोसर छै अहाँके स्वास्थ्य आओर जीवन बीमाके निःशुल्क स्वास्थ्य जीवन बीमाके गारंटी करैके लेल। ताहिके बादमे आओरो बहुते मांग सब छै जे ओहिमे हमसब रखने छी आ दोसर दोसर ठाम पर आवाज उठबै छी। अभी फिलहाल नये से अथी केलियै ताहि लऽ के एहिमे अहाँके समस्या की भऽ रहल है, ई समुदाय सब अहाँके पढ़िओ लिख नहि रहल है। कि एहि समुदायके की भऽ रहल है जे तलब छै ने अहाँके बहुत कम तलब दे रहल छै, अहाँके बेसीसँ बेसी 18,000 रुपैआ तलब दै छै आ ओ 18,000 रुपैआमे ओकरा आरके मतलब खाओके लिए नहि पुगि रहल है। ताहि कारणसँ ओसब की करै छै कि अपन परिवारके काजमे लगबै छै। जेना बात आबि रहल छै जे तोकल से कम तलब देनाइ, ई सब तलब है ओ तलब नहि दे रहल है। अहाँके की करै छै कतेकमे तऽ अहाँके सर सफाइ कर्मचारीके जे अबै छै ओहिसँ ओहिमे अहाँके दोसर समुदायके राखि लै छै आ जाहिमे कनि मनि जे सर सुविधा जे सर सफाइमे अबै छै ओहि सर सफाइ माध्यमसँ या ऑफिस माध्यमसँ 4,000, 5,000, 2,000 रुपैआ सर सफाइ कर्मचारीके दै छै। लेकिन सर सफाइमे जे कहिके दोसर आदमीके राखि लै छै ओकरा दोसर कार्यमे लगबै छै, जेना कार्यालय सहयोगी अन्य कार्यमे लगबै छै। लेकिन सर सफाइ कर्मचारी आरके अहाँके 2,000, 3,000 रुपैआ दऽ के दोसर कार्यमे लगबै छै, तेहनो हमसब देखल गेल छै। दोसर बात अहाँके ओ कार्यालय आरमे ऑफिस आरमे की करै छै एकरा आरके मतलब जे सर सफाइमे जे काज कर रखै छै ने ओहिमे अहाँके ओकरा आरके मतलब अनेक काम काज करबबै छै। ओकरा आरके तलब एक तऽ कम रहै छै, ताहिमे अहाँके की करबै छै सर सफाइ काज करबबै छै, मालिक काज करबबै छै, धोबी काज करबबै छै, कपड़ा उपड़ा धोअबै छै, अहाँके कथी कहै छै गाड़ी आड़ी धोअबै छै, घरमे जाके मतलब कार्यालय सहयोगी होइ या दोसरो होइ ओकरो आरके घरमे जाके काज करैके बाध्य बना दै छै। ओकरा आरके कहै छै तोरा आरके थाइ नहि हौ, तोरा आरके तलब एतने छै, तू सब काज नहि करबही ने तऽ तोरा हम हाकिम साहबके कहिके या फल्लाँ कहिके तोरा हटा देबौ। ओ बाध्यता भऽ के मजबूर भऽ के ओसब घरोमे जाके काज करै छै आ ऑफिसोमे बहुत काज करै छै। हमरा सबके सहभागीमे एखन वार्ड 13 के अध्यक्ष शुभनारायण मंडल जी सेहो छथि। हुनका संगे खास कऽ कऽ बुझऽ चाहब जे ई पूरा प्रक्रिया की होइ छै, केना कऽ कऽ भर्ती कयल जाइ छै, लगायत हुनकर सबके समस्या सब छै, जेना उपराग आबि रहल छै, ओहि सबके केना कऽ कऽ सम्बोधन कयल जेतै। तऽ सब कोइ हरेक जगह हरेक जे से दस्तावेजमे दलितके जे से नामाकरण करै छै, मुदा कोनो तरहके सरकार जे से दलितके विषयमे जे से बात नहि करी। 4टा वर्ग सबके अपने कही जीवन स्तर उठाबऽके बातके सवाल पर होइ, एकरा सबके जे से शिक्षा दीक्षाके सवाल पर होइ, एकरा सबके विशुद्ध रूपसँ जे से एकरा सबके बाल बच्चाके जे से रोजगारीके सृजना करऽके सवाल पर होइ, किया नहि जे से हमरा सब ध्यान देबऽके जे से काम करि रहल छी अखन धरि, से एकटा प्रमुख विषय है। कानूनके अभावमे हिनका सबके जे से थाइ करऽके बात होइ, हिनका सबके नियुक्त करऽके बात होइ, मुदा एहि बीचमे हमरा बुझाइए जनकपुर धाम उप महानगरपालिका पुनः एकटा विज्ञापन केलकैए। विज्ञापनमे जे है से विभिन्न किसिमके जे है से पद सबके जे है से बहालीके बात केलकैए। आब ई सब जे है से विधिवत जे है से एकरा सबके प्रक्रिया पुगा कऽ काम करतै, ताहि सबमे जे है से हमसब बोर्डमे अपना जे है से सम्मानित बोर्डमे बात रखबै, से हम बात कहऽ चाहब। धन्यवाद। फेरसँ आब सहभागीके बात हम लेबऽ चाहब, कोनो सहभागीके प्रश्न होइ या जिज्ञासा होइ हाथ उठा कऽ। जहाँ तक सर सफाइके जे बात एलैए तऽ सर सफाइ इहे मेस्तर डोम सब आरो जगह सर सफाइ करै छथिन, लेकिन अपन हुनकर घरके अगाड़ीमे जेबै तऽ अहाँ अपनहिके जायल नहि होतै, तेहन प्रक्रिया रहै है। तऽ हम इहे आग्रह करबै जे कमसँ कम काम तऽ करबे करै छी सर, अपनो जहाँ बैठै छी अहाँ सबके घर है दुआर है, कनि ओ रस्ताके बाट घाटके कनिका निमनसँ व्यवस्थित कऽ कऽ, सुगरे पालै छी तऽ की है, कनिका व्यवस्थित तरीकासँ, जेकि दूगो लोक जेबो करे तऽ बुझाइ नहि जे ई डोम टोला है, बहुत दुर्गन्ध रहै है। तऽ कमसँ कम सर सफाइ पर ओ सब अपनो पर ध्यान देल जाय, ई हमर। श्यामा देवी जी तरफ आब। श्यामा देवी जी, विभिन्न बात सब एलैए, प्रदेश सरकार जे आब अपन अपन निकाय जे करतै तऽ ओहिमे भर्ती सेहो हेतै, प्रदेश सभामे सेहो चर्चाके विषय सब हेतै, तऽ अहाँ सब एहि विषयके लऽ कऽ पारिश्रमिकके लऽ कऽ होइ या अन्य काज सब नहि करायल जाय होइ, प्रदेश सभामे की की बात सब रखबै? अब प्रदेश सभामे बात तब इहे रखल जेबै, बेसीसँ बेसी मधेशमे आ पहाड़ीमे फरक पड़ै है। पहाड़ीके महिला सब देखू एते जागरूक है, एक बेरी कहि दै है अपन अपन बात राखैके लेल तऽ सब अपना अपनीके बात रखै है, अपन अपन दुख दर्द सुनबै है, अपन अपन कोइ बातके जेहे आयल सेहे सुनलक, मनमे आयल मनमे सोचलक, अगाड़ी काम बढ़ेलक। मधेशके महिला सब अपन विचार राखै नहि चाहै छै, मधेशके महिला अपन दुखद बात कहै नहि चाह रहल है, अपन परिचय देबे नहि चाह रहल है, मधेशके महिला आगाँ केना बढ़तै? हम इएह बात राखै चाहबै महिलाके लेल, अपन तकरा चले न बोले न ई बैठेके ई सब तौर तरीका अपना लाबे पड़लै, अपना आगाँ बढ़े पड़लै, अपन काम अपन काबू अपन व्यवहार अपन सफैया अपना करे पड़तै। हम तऽ अपन प्रदेश सभामे बात आवाज उठेबै, विशेष महिला सबके अपन जागरूक केना करबै। एखन तक प्रदेश सभामे बात नहि उठल होइ, जेना पारिश्रमिकके बात भऽ सकै छै या केना हुनकर सबके आर्थिक पक्षके आगाँ बढ़ायल जाय, तऽ एहिमे प्रदेश सभा सांसदो सबके तऽ कतौ ने कतौ कमी कमजोरी देखबै। एतेक दिन भऽ गेलै आ समुदायके एते महत्वपूर्ण लोकके बातचीत नहि भऽ रहल छै, अहाँ सबके कतेक दोष देल जा सकैए जे बाते नहि एलै प्रदेश सभामे? अपना प्रदेश सभामे हम बेसी बेसीसँ बेसी हम खाली महिलेके बात उठायब, दलितके बात उठायब। अपन हमर महिला है, दलित है, दलित अपना देहके अपनो न उजागर करे सकै छै, अपना घरके भी न उजागर करे सकै छै, अपना बच्चाके भी न उजागर करे सकै छै। महिलाके लेल तऽ बात उठबै छी, आओर अनजाति जनजातिके लेल मुस्लिम वर्ग सबके बात सब सब वर्ग है। हम जात पर न जा रहल छी, व्यवहार पर जा रहल छी, सफैया पर जा रहल छी। सफैया राखू, अपन काम देखाउ, अपन व्यवहार कहाँ तक हद तक कहाँ बढ़ सकै छी, कहाँ कर सकै छी, ई बात तऽ। नेपाली कांग्रेस प्रतिपक्षमे रहल छै, सरकार एखन तक जे दलितके विषयमे जे काज कऽ रहल छै, कतेक संतुष्ट छी अहाँ सब? हमसब संतुष्ट इहे छी, हमरा सबके कहै छी काज अगाडि बढ़ायल जाउ, काज कयल जाउ, ओहिसँ संतुष्ट छी। जब काजे नहि करै है, जनबे नहि करै है, लोक आगाँ बढ़बे नहि करै है, अपना जाने भरमे कते औरी धक्के बढ़ाबैके है। इंद्रजीत जी, एखन तक के जे पहिलका जे सत्ता व्यवस्था छलै, जे संघीयतासँ पहिलेके बात होइ या एखन आब संघीयतामे एलाके बाद होइ। एखन 3 तरहके सरकार छै, पहिले एकेटा सरकार रहै। विभिन्न सरकार सब अहाँ सब देखलियै, काज सरकार के तरफ से, राज्य के तरफ से कतेक संतोषजनक भेलै अहाँ सब? केंद्रीय तरफ से भेल है आ नहि अहाँके प्रदेश तरफ से, स्थानीय तरफ से, कोनो तरफ से हमरा कोनो परिवर्तन नहि भेल। पहिलो, हाँ जी, पहिलो नहि होइ छलियै आ अखन तो अभी नहि भऽ रहल है। नया सरकार बनलै है, ओहिमे ओकरा आंतरिक की की हमरा आरके लिए रखने सोचने वो हमरा आरके नहीं मालूम है, लेकिन अभी तक हमरा आरके अगाड़ीमे मतलब कोनो चीजके परिवर्तन नहि भेलै। हमसब पहिलो पछड़ल रहलियै, अभियो पछड़ल रहलियै, अभी भी ओहने जे राजतंत्रमे जे छलियै तेहने अभी भी जी रहल छै। हमरा आरके ऊपर अभी भी शोषण करि रहल है, अभी भी भेदभाव करि रहल है, अभी भी छुआछूत करि रहल है, हमरा आरके मतलब दबाइए रहल है, अभी भी दबा रहल है। हमरा आरके लेल कोई भी अगाड़ी बढ़िके हमरा आरके उत्थान करैके लेल कोनो संघ संस्था अथवा राजनीतिक पार्टी सब कोई नहि आके मतलब हमरा आरके उत्थान करैके लेल अगाड़ी बढ़ल छै। दिन धरि कानून नहि बनि रहल छै, कर्मचारी अभाव है, ई समस्या सब जनता कते दिन सुनतै आ हुनकर सबके समस्या अहाँ सब कहिया हल कऽ देबै? ई बात तऽ शुरुएसँ आगाँ बढ़ि रहल छै, लगभग लगभग 1.5 साल होबऽ जा रहल छै। जनताके अपेक्षा तऽ छै जे अहाँ सब किछु करबै। जनताके अपेक्षाके पूरा करैके कर्तव्य भी छै हमरा सबके। हम वडाध्यक्ष जी के बात लऽ शुरू करबै। शिवनारायण मंडल जी कहने छलखिन कि इनको वार्ड में पहुँचल हेतै प्रदेश सरकार के खास कऽ के जनता आवास कार्यक्रम, और जन इनकर जिज्ञासा भी रहलै कि कतऽ जाके रुकि गेलै। तऽ हम अपने सबके जानकारी कराबऽ चाहबै कि प्रदेश सरकार के जनता आवास कार्यक्रम जे बहुत ही महत्वपूर्ण कार्यक्रम है, और जनता आवास में की है कि हमसब पहिलका चरण में जे अपने के भाषा कहलिए कि एहि समाज के सबसे नीचा तबका में जकर जीवन यापन भऽ रहल है, उनका छुआछूत के भी ओतबे समस्या है। लोग ओकरा की करै छै, खास करके इंद्रजीत जी के बात होइ, जहाँ हमसब गाँवमे देखै छियै ई समाज के की कहलक कि तो और कनि गामसँ अलग रही, गामसँ कनि अलगे कहलक कि टोल बसा। एहि चीजसँ हमरा सबके बचऽ पड़तै और बचबऽ पड़तै। उनको हम अपने संगे हमरे बगलमे घर बना कऽ केना कऽ रखबै, एहिमे हमरा आरके ध्यान जाय पड़तै। समाज होइ चाहे सरकार होइ, संगे घर केना कऽ बनतै। रहि गेलै सुंगर पालन, तऽ ई तऽ एगो व्यवसाय है। जेना हम अहाँ भैंसी पालै छी तेना ओहो सुंगुर पालै है। सुंगुरोके एगो हम अहाँ नहि बुझि कऽ ने कहै छियै सुंगुर सुंगुर कहि दै छियै, लेकिन ओ तऽ वातावरणमे ओकर कते बड़का योगदान है, इहो बातके बुझऽ पड़लै ने। ताहि दुआरे ओ सुगर पालन होइ चाहे ओ समुदाय है जकर वातावरणके सर सफाइमे और वातावरणके नीक राखैमे सबसँ बड़का योगदान है। जहाँ के अनुभूति कहिया से होबऽ जहाँ लगतै? तक जनता आवास के बात कहली अपने, जनता आवास हमसब एक चरण में सबके जगह के बारे में खास करके इस समुदाय के डोम, हलखोर और मेस्तर 3 टा के हमसब खास करके पहिलके चरण में पूरे प्रदेश में इनका सबके ठोस घर बनायल जाए, पक्का के घर बनायल जाए, ई योजना प्रदेश सरकार के है। और जगह नापि कऽ लऽ गेल हेतै प्रदेश सरकार नहीं, ओकर कते के जगह के लाल पुर्जा के समस्या सब आयल छलै और कते के हेबो करे आ कते के नहीं है। तऽ हमसब एहिमे एलियै, समस्या अड़ि गेल है कतऽ काम से अपने सबके बीचमे राखऽ चाहै छी। आ सरकार राजपा और फोरम के छै एहिमे, खास कऽ के नेपाली कांग्रेस और नेकपा हमरो और के एहिमे सदस्य रहक चाही कहि कऽ ओहि काम रोकल गेल है, रोकि देने एही है रुकल विषय। तऽ ई भेलै सरकार के पाटा, एकरा हमसब समाधान करबै, एहिसँ एनी बेसी समस्या नहि पड़क चाही, हमरा आरके काम है, ओकरा हमसब समाधान करबै। अब रहि गेलै सवाल और विषय सब सरकार की कऽ रहल है से बात सब, तऽ हमसब उनकर शिक्षा दीक्षा के जेना बात सब एलै, हमरा आरके शिक्षा तऽ सबके फ्री के बात है, लेकिन एहि समुदाय के शिक्षा में लऽ जायके लेल और की करऽ पड़तै, इनका सबके की व्यवस्था कयल जाय जाकि ई सब स्कूल जाय ला काल्हि भीतरीसँ कनि तैयार होइ। अखन तक की है अवस्था देखल गेल कि शुरुआती क्रम में कोनो हिसाबसँ तऽ एडमिशन कऽ दे है, लेकिन ओकर जे है ड्रॉप आउट स्कूल बीचे में छोड़े वाला जे समस्या है यहाँ के अखन तक देखल गेलैया। पढ़ाई लिखाई एगो दोसर कथी के सवाल है, मेन मेन हम देखै छियै या कानूनी रूपसँ कानून टाइट है, छुआछूत नहि करल जाय से हेबे करे, लेकिन कनि न कनि समाजमे अखन तो जे परम्परागत सोच है, रूढ़िवादी चिंतन है, धार्मिक अंधविश्वास जे किसिमसँ है ओ अहाँके रोकि रहल है। लेकिन हमरा कथी बुझाइए कि काल्हिके जे समाज रहै आओर आइके समाजमे फरक है। कनि शहरीकरणमे एकटा आओर चीज है, जेना अखनी घर घर शौचालयके बात है, प्रत्येक घरमे शौचालय बनि गेल है लगभग, यूजमे है या नहि है ओ एगो बात है, लेकिन बनल है। तऽ ओहिमे की भऽ रहल है कि लोक अपन शौचालय अपनो साफ कऽ रहल है। नहि, एक मिनट एक मिनट, इंद्रजीत जी के जे सवाल एलै मुख्य बात कि हमरा आरके कम तलब दे है, हमरा बुझाय ई गलत चीज है। सरकारी हिसाबसँ सरकारी अड्डामे सरकारी ऑफिस कार्यालयमे अगर एहि ढङ्गके होइ है तऽ इंद्रजीतके कहऽ पड़तै, ओहि निकायके कार्रवाई हेतै। आब व्यक्तिगत हिसाबसँ केकरो घरमे लोक जाइ है, ओकरा हम 10 मिनट काम कऽ के साफ कऽ देबै, महीनाके हमरा 2000 रुपया देबै, एहन हिसाब किताब एहन सेटलमेंट होइत रहै छै। लेकिन सरकारमे जे नियुक्ति भेटल है मेस्तर कहि कऽ, तऽ ओकर अगर तलब कहुआ कम दे है तऽ अपने कहबै तऽ ओहि निकाय पर हमसब कार्रवाईके प्रक्रिया अगाडि बढ़बै। अपने लिखित रूपसँ होइ चाहे उजूरी दऽ कऽ होइ, अपने अयबै स्पष्ट ढङ्गसँ तऽ ओहिमे हमसब अगाडि बढ़ब। जी से स्पष्ट करबाक तकर बाद सहभागीमे अबै छी। सरकारी निकायमे एना होइ छै या जेना मंत्री जी कहि रहल छथि जे अन्य जगह पर ओ तऽ अहाँ दू जना दू पक्षके बीचके बात भेलै, सरकारी निकायमे वास्तवमे की होइ छै? पहिले जे हमरा आरके रहै जेना जिला शिक्षा कार्यालय, ओहिमे अहाँके लगभग ओकर दाइ रहै, दाइ काज केलकै, ओहिके बादमे ओकर बाबू काज केलकै, ओहिके बादमे ओकर बेटा काज केलकै, ओकरा आरके लगभग 4000 5000 मात्रे दै, मतलब 20-25 वर्ष से काज करके अभियो तक आके मतलब अहाँके 4000 5000 अथवा 9000 रुपया दे रहल है। कि तेहन किसिमके छै नियुक्ति अहाँके की कहै छै बहुते अथीमे जे अपने खोजल जेतै तऽ कथी छै कि नियुक्ति अहाँके सरसफाइ कर्मचारीके अबै छै, ओहिमे अहाँके कथी कहै छै कि हाकिम सब अपन मिलके अपन समुदाय अपन आदमीके राखि लेलक, ताहिके बादमे सरसफाइ कर्मचारीके सरसफाइ जे मे अबै छै खर्च ओहि हिसाबसँ ओकरा आरके 2000 4000 रुपया दै छै। बहुते ठाम पर देखल गेल छै ओहन किसिमके समस्या आ रहल है हमरा आरके, मतलब हुजरी अभी तक नहि, जी अभी तक नहि हुजरी देल गेल है। आ नहि ओहन अभी सब अहाँके बैजो नहि सकि रहल है, नहि शिक्षित भऽ रहल है, तऽ ओहि हिसाबसँ ओहि सबमे हुजरियो नहि देल है, नहि ओकर अभी पहलो कयल गेल छै। अपने अपने नहि अथी सक्षम छी तऽ दोसर ठाम हुजरी देलाय अथी केलाय तऽ कनि दिक्कत है, लेकिन एहन सब समस्या हमरा आर लग अबै छै। सहभागीमे आब एहि विषय पर बुझऽ चाहब जे परम्परागत पेशा छै ओकरा आधुनिकीकरणमे सरकार केना कऽ कऽ सहयोग कऽ सकैए, चाहे ओ ट्रेनिंगके बात होइ या केना कऽ कऽ उद्योग स्थापना हेतै, परम्परागत पेशासँ जुड़ल प्रश्न अहाँ सब राखि सकै छी, अपन विचार राखि सकै छी। हम ई कहऽ चाहै छी जे हमर अध्यक्ष जी जे शुभनारायण मण्डल जी कहलकै हँ जे डोम हलखोर मेस्तर मुसहर 4 जातिके लागि जे प्रदेश सरकारके जे मंत्री आयल रहै कि अब सभासद आयल रहै, एहि आबिके कार्यक्रम कहलकै, कहलकै जल्दीसँ जल्दी एकरा सबके निवेदन हमरा सबके लऽ दियाउ। सारी आदमीके निवेदन पड़ि गेलै, ओकर सम्बन्धमे कतऽ रुकि गेलै की भेलै ओहिके जानकारी हमसब पाउ। दोसर सहभागी सब वएह पेशाके विषयमे बात हम लेबऽ चाहै छी, केना कऽ कऽ अहाँ सबके नीक हेतै, आर्थिक पक्ष केना समृद्ध हेतै? हमर नाम छै संजू दास, 13 नंबर वार्डके वार्ड सदस्य छियै नेपाली कांग्रेस से। रहि गेलै ये दलितके जे छुआछूत आ भेदभाव जे छै से अखनो तक ल बहुत छै। अखन तक ल हमरा सबके जेना मानि कऽ चलू ठाउँ पर बाजार जे लगै छै तऽ जे दलित समुदायके आदमी जे छै जे मुरही कचरीके जे दोकान करै छै तऽ ओहूमे नमहर आदमी सब नहि लै छै, कि ओ सोचै छै कि ई दलित छै एकर हम लेब, एकर हाथ फोहर छै, ई फोहर सामान है, ई फोहरी कहि कऽ ओकरासँ मतलब भेदभाव करैत रहै छै। रहि गेलै संसद जी से हम आग्रह करै छियै, संसदो भवनमे अपने सब हमरा सबके मानि कऽ चलू जे हमरा सबके जे हक अधिकार छै ओहिके लागि अपने सब आवाज उठबै छी, लेकिन ओहि तक ल सीमित रहि जाइ छै। धन्यवाद। ललिता मलिक, कल हमरा सबके बाजारमे बर्तन नहि बिकाइ है, लऽ ली प्लास्टिकके लऽ ली है, ए बोलो एते महग ले बोलू नहि लेबै बोलू से लऽ लै छी प्लास्टिकके बर्तन लऽ लै छी, ई बोलू बढ़िआँ होइ है, ओ टूटि फाटि जाइ है नहि लेबै कहिके से कहैत रहै है। आ घरके लिखाके गेलै हमरा सबके तऽ घरो नहि बनलै, गेलै अथी चैतेमे लिखाके गेलै तहियासँ नहि बनलै, हमरा सबके कथीके रोका लागि गेल है से हमसब कहै छी सर अपने सबके नमस्कार। अहाँ सबके बनायल सामान प्लास्टिक के सामान से बेसी महग कैला रहै छै, की की खर्चा पड़ै छै? बाँस महग दै 300-400 के बाँस दै है आ सस्तेमे मङ्गैत रहै, सस्तामे केना दऽ देबै? ए नहि लेबै पितरियाके सामान लऽ लै छी। छठिओमे हमरा सबके पितरिये लऽ ली है, डगरी सुपली पितरियेके बनेलक, अथी डाला उला सब लऽ लेलक बाजारेसँ, अथी पेटी बनाके ले आयल। चंगेरा सब साथी अहाँ कठौती सब लऽ अनै आयल। छियै, ओ यदि सस्ता में भेट जात अहाँ सब सस्ता में बेच सकब। हाँ। धन्यवाद। मंत्री जी तरफ आयब। मंत्री जी, खास कऽ कऽ बात एलै जे ग्राहक सस्ता तकबे करतै, हुनकर सबके ई छै जे कच्चा पदार्थ हमरा सबके महग भेटै तऽ हमसब सस्ता में केना बेचबै, एहिके लेल राज्य की कऽ सकै छै? मुख्य बात हमरा बुझाइ है तऽ अपने बाजारमे सामान कीनऽ जेबै तऽ जे चीज लोकके सस्ता भेटल ओ लोक ओहि प्रति आकर्षित होइ, स्वाभाविक है। आ एहिमे कनि औद्योगिकरण जे विषय है से जुड़ल है। जेनाकि होइ कथी, हमरा अहाँके सोच भी एहिमे कनि कारण है। बाँसके बनल चीज रहल, एकरा किनबै कम टिकाउ है, जे हुनकर बात अयलै ललिता जीके। तऽ ये सवाल कथी भऽ जाइ है, कनि हमरा अहाँके एकरा अथी हिसाबसँ सोचऽ पड़लै, हमरा अहाँके लेल कोन बढ़िआँ आओर कोन खराब, के कम हानिकारक आओर के बेसी हानिकारक सेहो सोचऽ पड़तै। हम अहाँ प्लास्टिकके सामान धाँसिन कीन लै छियै, बनावट तऽ ओकर नीक रहै छै, डिजाइन बढ़िआँ रहल, लेकिन ओ हमरा आओरके लेल ओतेक फायदाजनक नहि हइ जतेक फायदाजनक ई उत्पादन सब हइ, बाँसके सामान सब। आब रहि गेलै सवाल इनका सबके, वास्तवमे एहिमे रोजी रोटीके भी सवाल हइ। सामान बाजारमे सब बाँस कीन कऽ लाबऽ पड़ै हइ आओर ओकरा बनाबऽ पड़ै हइ, तऽ बाँसके दाम, तकर बाद अपन मेहनत परिश्रम जोड़ि कऽ कनि मेहनत बेसी तऽ भइए जेतै। आओर ओ प्लास्टिक सामान होइ से फैक्ट्री उत्पादन करै हइ, रॉ मेटेरियल ओकरा आओरके दोसर ढङ्गसँ रहल, तऽ ओहि कनि तुलना करै हइ तऽ लोकके सस्ता। तऽ जे सामान कीनै हइ ओकरामे कनि चेतनाके बात, जेकि प्लास्टिकके सामान हानि करैत रहै प्रत्येक डेगमे। तऽ आब हमरा बुझाइ राज्यके दायित्व आओर खास कऽ कऽ हमरा आओरके दायित्व, हमरा बुझाइ एकरा हम घरेलू उद्योगसँ जोड़ऽ चाहब। आओर हमसब भरखरे एहि सेक्टरमे हाथ देलियै यऽ, काम ताम शुरू भेलैए। हम पहिलहु कहलियै कि हम आओर एहि किसिमसँ एतेक महिलाके सीपके हिसाबसँ ओकरा आओरके दक्ष कऽ कऽ ओकरा आओरके आत्मनिर्भर बनेलियै यऽ। परसुए सिराहामे कार्यक्रम रहै अहाँके, तऽ 21 गोटेके 80-80 हजार रुपैआके दरसँ हमसब ओकरा आओरके प्राविधिक देलियै। जेना ककरो सिलाइ अबै, सिलाइ तऽ सीख लेलकै, लेकिन ओकरा उद्योगमे लऽ जाके तऽ ओकरा 10टा मशीन देबै, 10 गो महिलाके काम सिखेतै तब सकतै। एहि किसिमसँ विभिन्न ट्रेनिंग, चूड़ी लहठीके फलना। आब हमरा बुझाइ कि ई चीज एहि पर आब हमरा आओरके बुझाइ एतऽ ध्यान जाय रोकब जे ई जेना वैकल्पिक बात सब भऽ रहल छै, इएह जे जे हिनकर सबके परम्परागत पेशा सब रहल छै ओहिके जेना मानि लियौ समूहगत हिसाबसँ समूह बनबाक, रॉ मटेरियल कच्चा पदार्थ सरकार द्वारा सहूलियतमे प्रदान करबाक एहन एगो प्लेटफॉर्म निर्माण तऽ कयल जा सकै छै ने, एहिके पहल कयल जा सकै छै कि नहि, चर्चामे आनल जा सकै? एकदम कयल जा सकै है। और ई अपने आपमे इनका सबके समूह है। जे चीज हम मानि लिअ दोसर चीजमे कऽ रहल छी लगानी, एहिमे ऑलरेडी भऽ रहल है। जेनाकि इनका सबके देखबै तऽ पूरा परिवारे लागल रहै, एक किसिमके ई साना उद्योग है, ओकर दियाद रहतै सब ओहीमे लागल है। तब एकरा कनि की करऽ पड़लै, सरकारी हिसाबसँ एकरा रेख देख कऽ कऽ एहिमे अनुदानके हम आवश्यकता देखै छियै। एहिपर एगो अध्ययन कऽ कऽ इनका सबके मानि लिअ रॉ मटेरियल एकरा आओरके बाँस भेलै, बाँसके खरीदमे अथवा एक मुश्ते अनुदान अगर देल जाय आ इनकर सबके जे उत्पादन हेतै ओकरा तब बाजारीकरण कनि की है कि एक महीनासँ भइयो रहलै। अपने सब देखैत हेबै अखनी नया नया रेस्टोरेंट बनै है तऽ ओहिमे बाँसके चीज सब बनबै है, लेकिन ओ ओकरा दोसर ढङ्गसँ कहलक कि ई बोलू बढ़िआँ चीज है, लेकिन अपने सब जे चीज बनबै छियै ओकरा लोक ओते नहि। तऽ आब एहि केना करऽ पड़लै, हमर विचारसँ कि एकरा सरकार कनि समूह सब खास कऽ कऽ प्रत्येक टोलमे 4 घर 5 घर रहै छै तऽ हुनका सबके एकमुश्त अनुदान होतै, केना कयल जेतै एहिपर एगो अध्ययनके जरूरी है। सीधे हम कहि देबै ना तऽ एहि कनि नहि हेतै एगो से। दोसर कथी, जब अपनेके अनुदान भेट जेतै तऽ अपने कनि बाजारमे भी कम्पटिशन करऽके सवाल हेतै, तऽ अपनेके कनि ओहि हल्का जखन तऽ जब इन्वेस्टमेंट कम है, लगानी कम है, तऽ ओकरा कनि सस्ता करबै तऽ हमरा विश्वास है कि ओ अगाड़ी बढ़तै। और हमर जे परम्परा है, हमर जे रीति रिवाज, हमर जे संस्कृति है, इहोके बचत हेतै, ओकरो संरक्षण संवर्धन हेतै। एहि ढङ्गसँ जेबै तऽ हमरा बुझाइए एकर समाधान एहि हमसब खोजि सकै छी। श्यामा देवी जी, उम्हर एगो महिला सहभागी के जिज्ञासा छलै जे प्रदेश सांसद के हैसियतसँ अहाँ सब आवाज कैला नहि उठा रहल छी आ कहिया आवाज उठा देबै जाहिसँ विपन्न वर्ग, सीमांतकृत वर्ग के लेल भलाई हेतै? आवाज उठबते चल अबै छी, आब एहि से आब जोड़ा तार आवाज उठेबै, एहि से ई सब हम अपना संसदमे कहबै। आब 2 ढौआके कोनो सामान है तऽ ओहिमे आधा कम कऽ देतै तऽ अपने कोनो सामान बिक्री होइ लगतै। तकरा बाद अपनोसँ तनिका सबके बुद्धि फुराबैके पड़ै छै। आवाज हम संसदमे उठैले रही छुआछूतवला, छुआछूतवला आवाज लगलै सर्लाहीमे लागू भेलै, न भेलै से नहि। अब कहलथुन हमर ओ साथी बच्चाके लेल, बच्चोके लेल आवाज उठल हइ। हमर समाज विकास कल्याण मंत्री हमर बच्चाके लेल किछु राहत देले छै। राहतो देलामे बच्चा सब कतेक गार्जियनोके दोष हइ, बच्चाके पठबै हइ, कतेक बच्चाके घरमे कोनो काम करै लागि रखले हइ। ई छुआछूतवला हइ, जतऽ ई जनजातिवला हइ, जते दलितवला हइ, ओ सब आवाज उठल भी हइ। आबू एहि बात से हम आवाज उठा सकै छी। अभी अपनेके सामनेमे हइ, हमर जितना महिला आयल हइ, महिला अपन बात राखे चाहै हइ। अपने कतना बेरी टटरा लेली, कतना बेरी बाजि लेली, जोर तोर लगाबै हइ, बाँहि धऽ कऽ उठबै हइ तब कोइ महिला बजै हइ। महिलाके तऽ अपना आक्रोश करैके हइ, अपना अभ्यासमे बाजैके हइ, अपन कोइ दुःख सुख बताबैके हइ, तब ने महिला कोनो संसदमे चाहे कहूँ जाके बात आरो रखबै। महिलाके आवाजे हम नहि सुनि रहल छी, कोइ दुःखे नहि सुनि रहल छी, हम की बजबै संसदमे जाके। जते अहाँके बुंगुर पालन करतै ओते मतलब ओकरो आरके अथी फायदा होतै आओर सरकारोके लेल किछु अच्छा होतै। दोसर अहाँके महिला सबके कोनो सीख नहि सिखने छै, एको सर सफाइ छै, ओकरो आरके बढ़िआँसँ तालीम आमीम दै कोनो कोनो विषयमे, जे ओ सब अपन घरमे बैसिके उत्पादन करे आ ओकरा मतलब अगाडि बढ़ाबै। आओर प्लस अपन घरमे रहतै तब विशेष अपन बाल बच्चाके भी समय देतै। ओ समय देलाके बादमे अहाँके पढ़ाइ लिखाइमे ज्यादा सहभागी होतै। डोम समुदाय आरके की छै कि बाँसके काज भऽ रहल है। हम गूगलपर सर्च केलियै, चाइना जापानमे देखै छियै बाँसके बहुत बड़का व्यापार छै। बाँसके एहन एहन आधुनिकरणसँ बनावट करै छै आ ओहिमे अहाँके एहन बना दै छै आ ताहिके बाद मेला लगबै छै, बड़का बड़का अथीमे देखै छियै मेला सब लगल रहै छै आ बाँसके मतलब बढ़िआँ व्यापार भऽ रहल छै। ओ चीज हम नहि देख रहल छी अपना अथीमे, ओहन चीज होबक चाही। श्यामा देवी जी, प्रदेश सांसद के हैसियत से अहाँ के की भूमिका रहतै? लगायत अहाँ अपन पार्टी के तरफ से जे विपन्न वर्ग छै हुनकर सबके आर्थिक समृद्धि, पेशागत आधुनिकीकरण में की आवाज उठेबै, अहाँ के प्रतिबद्धता? जे हम संसद में अभी अब उठेबै, अब आगारू बढ़ के हमरा सबके जितना दलित के से आगामी काम आगा बढ़े के चाही। बिजनेस व्यापार में हमरा दलित सबके कुछ भूमिका खेल के अपन अगाड़ी काम बढ़तै, कोनो काम करतै, काम के प्रतिबंध न लागे के चाही। जेना जे आओर व्यापारमे बिजनेस चलै हइ, आओर व्यापारमे खूब चलै हइ विक्रम तेना हमरा अपना दलितोमे कुछ वितरण करैके चाही। अपना जागरूक बनाके कोनो चीजके ई संसदमे हम आवाज उठेबै। कोनो सिप लोकके उपलब्ध हइ, कोनो चूड़ी लहठी हइ, कोइ अपन तालीम फालीम हइ, हमरा बेसीसँ बेसी हमरा महिला सबके दलितमे देबेके हम इएह संसदमे अपन आवाज उठेबै, माँग करबै। हमरा दलित सब केना जागरूक बनतै, केना बुद्धि अतै, केना आगाँ बढ़तै, ई हम आवाज अपना दलितमे माँग करबै। मंत्री जी, अहाँके मंत्रालयसँ हिनका सबके लेल की की सहयोग कयल जेतै जाहिसँ हिनकर सबके आर्थिक पक्ष समृद्ध होइ, पेशागत जे परम्परागत पेशा छै ओ आधुनिक दौरमे सेहो ढलि जाय, आ ओहिके लेल अहाँके की प्रतिबद्धता रहल छै? सबके दू तीन टा समस्या मुख्यतः अयलैए। सबसँ पहिले अयलैए कि हमसब काम करै छी लेकिन हमरा आरके जॉब सिक्योरिटी नहि है। थाइके बात जे इनरजीत जी उठेलकैए, संजीव जी उठेलकैए, लगायत कि महंथा जी उठेलकैए, तऽ ई मेन अयलैए कि हुनका सबके जे पेशा है, पेशाके सुरक्षाके बात आ थाइ करऽके बात, तऽ ई बुझाइए ई सरकारके पक्षके बात है। अपने जाहि निकायमे काम करी ओहि निकायसँ बात कऽ कऽ आओर सरकार एगो पॉलिसी बना कऽ एहि चीजमे अगाडि बढ़तै। एक दोसर अयलैए तलबके सवाल, से काम करबै है आओर तलब कम दै है, तऽ एहिमे कथी दिक्कत भऽ जाइ है कि जिनका कम तलब भेटै है उनका मार्फतसँ जब तक हमरा लग कोनो बात नहि एतै तऽ हमसब केना कऽ अगाडि बढ़ेबै करबाइ। तऽ ओहिमे एगो इनरजीत जी सन सन आदमी जे समाजके अगुआ है, युवा है, पढ़ल लिखल है, गूगलमे जे आदमी सर्च करै है तऽ हुनकर दायित्व बनै है ओहि समाजके समस्या अहाँ लऽ कऽ अगाडि अबियौ आओर ओहिमे हमसब साथमे अगाडि बढ़बै, ई सवाल। तेसर सवाल एलैए आ अपनेके जे पेशा है एकरा कनि वैज्ञानिक ढङ्गसँ अगाडि लऽ जायके सवाल। अहाँके सुगर पालन होइ या बंगुर पालन होइ या अहाँके जे व्यवसाय है खास कऽ कऽ बाँसके जे प्रोडक्ट है एकरा बीनैके सवाल है, ताहिमे तऽ हमरा जे सुंगुर पालनके जे सवाल सब है तऽ अपने सब हल्का कनि चनाखो हेबै, तऽ हमरे आओरके सरकारके कृषि मंत्रालय जे हइ, तऽ ओहिमे अपनेके सुंगुर पालनके लेल विशेष व्यवस्था केने हइ। अपने एगो समूह बना कऽ जेबै, फार्म दर जे होइ हइ ने, सुंगुर फार्म पालन फार्मके जे हाउस होइ हइ, ओ जे दर्ता कऽ कऽ अपने जेबै तऽ अपनेके अनुदान भेटतै आओर नीक तरीकासँ भेटै हइ। आओर ओहिमे हमरा बुझाइए अपने अहू विषयमे कनि अगाडि बढ़ियौ, एहि समुदायके अथी करबै तऽ हमसभ ओहिमे पहल कदमी लेबै। आओर तेसर बात जे अपने पेशाके बात जाहिपर खास कऽ कऽ फोकस हइ आइ, खास कऽ कऽ आर्थिक उपार्जन जरे जुड़ल हइ, जब तक हमसभ आर्थिक रूपसँ मजबूत नहि होइबै, आओर खास कऽ कऽ महिला होइ आ जाहि ढङ्गसँ हुनकर सबके आत्मनिर्भरता नहि हइ, परतन्त्र हइ, पुरुष निर्भरता हइ, तऽ महिलो दीदी बहिनीसँ आग्रह करबै आओर पुरुषो दाजु भाइसँ आग्रह करबै कि अपने सबके जे आर्थिक निर्भरताके जे सवाल हइ आओर अपनेके जे परम्परागत जे पेशा हइ, जे पुरखे लसँ आयल हइ, ओकरा संरक्षण करऽ पड़लै। आओर ओहि संरक्षणमे हमसब कते हद तक अपनेके साथ जा सकै छी, ओहिमे सरकार जाय ला तैयार हइ। बड़ी एगो 5 स्टार होटल सबमे अपने देखबै बाँसके कॉटेज निर्माण होइ छै आओर ओ डॉलरमे ओकर पैसा जाइ, लेकिन अपने सब जे एगो विशुद्ध आत्मासँ या गाँव घरमे रहिकऽ एगो परिवेशमे बनबै छियै आओर ओकरा ओहि ढङ्गके मूल्य नहि भेटै। तऽ एकरा रहि गेलै हमसब कनि मार्केटिंग बजारीकरण आओर सरकारके एहिपर ध्यान देनाइ जरूरी हइ। आगामी दिनमे बेसी विषय हमरोसँ जुड़ल भेलाके कारण आगामी दिनमे हमसब एहि विषयमे आओर खास कऽ कऽ डोम समुदायके जे बाँससँ जुड़ल जीविकोपार्जन हइ, एहिमे हमसब एकरा एकटा जेना साना घरेलू उद्योग कहि कऽ हमरा आरके एगो बहुते बढ़िआँ प्रोग्राम हइ जे खास कऽ कऽ एहि तबकासँ जुड़े हइ, ओहिमे हमसब एकरा जोड़िकऽ एकरा एगो विशेष किसिमके प्रोग्राम आनिकऽ एहि समुदायके आर्थिक उपार्जन आओर हिनकर परम्परागत पेशा है तकर रक्षाके लेल हमसब अगाडि बढ़ायब, इहे प्रतिबद्धता है। बेस, तऽ आइके जनमंच के बहस हम एतै समाप्त करै छी। बहस के बारे में अहाँ सब हमरा सबके अपन सलाह सुझाव सेहो पठा सकै छी। ओहिके लेल हमर सबक ठेगाना रहल अछि अपन टेलीविजन, भ्रमरपुरा चौक, जनकपुर धाम। संपर्क नंबर रहल अछि 041 530 601, 041 530 603। ईमेल एड्रेस janmanch.apantv@gmail.com। अहाँ सब हमरा सबके यूट्यूब आ फेसबुक पर सेहो अपन टीवी जनमंच कहि कऽ कार्यक्रम देख भी सकै छी आ एहिके बारे में सलाह सुझाव देख सकै छी। आइ के कार्यक्रम के संपूर्ण गोटे सहभागी के साथे तीनू गोटे अतिथि के धन्यवाद दैत हम कार्यक्रम से विदा चाहब। हम सब फेर से उपस्थित हेबे करब, ता धरि के लेल नमस्कार।